सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आइ मधुश्रावणीके आठम दिनके कथा लऽ कऽ उपस्थित भेल छी, जाहिमे सतबा मायके आओर नागमणिके कथा अछि आओर एकटा छोट सनके गौरीके लटारम अछि। तऽ चलू अहाँ सब गोटाके सुनबै छी, अहाँ सब सुनू, नीक लागत एक दोसरमे शेयर जरूर कऽ देब आओर कमेंट करब जे केहन लागल। सबसँ पहिले सतबा मायके कथा कहै छी। एकटा ब्राह्मण रहथिन, एकटा ब्राह्मण रहथिन, ब्राह्मणी रहथिन, एकटा बेटी रहनि। बेटी भेलनि कनिए दिनमे ब्राह्मणी मरि गेलखिन। ब्राह्मण अपन बेटीके लऽ कऽ अकेले रहै छलखिन। बेटीके लऽ कऽ जे अकेले रहै छलखिन तऽ बहुत दिक्कत होइ छलनि हँ। अङ्गनासँ जाइ छलथि हँ अपन काम धन्धामे पुरताइमे, तऽ बेटी असगरे रहै छलनि हँ, घरोके सभटा कऽ कऽ जायके रहै छलनि हँ। तऽ हुनका ने सभगोटा कहलखिन आस पड़ोसके लोकसभ जे ब्राह्मण अहाँ बियाह किया नहि कऽ लै छी, बियाह कऽ लेब तऽ ठीक रहत, बच्चोके देखरेख करत आ घरोके सभटा अथीके रहैए। तऽ कहलखिन बियाह करऽके तऽ इच्छे नहि होइए, एहि लऽ कऽ जे कहीँ हम बियाह करब आ सतबा माय हमरा बेटीके दुःख नहि दे। कहलखिन सभगोटा कि एहनो कहीँ भेलै जे सभके दुःखे दै छै आ सभ खरापे होइ छै, नीको तऽ होइ छै कहि कऽ से अहाँ करू बियाह। बहुत लोक जिद केलखिन, ब्राह्मण बियाह केलखिन, लेकिन कहावत नहि सुनने छियै, जाहि डरे भिन्न भेलहुँ सएह पड़ल बखरा। ब्राह्मणके जे घरवाली अयलनि एते बदमाश भेलखिन जे बेटीके जेहने उलार प्यारसँ अपन असगरमे पोसै छलखिन ओहने ओहि बेटीके दुःख तकलीफ सब चीज देबऽ लगलखिन, बड्ड दुःख देथिन। से देख कऽ हुनका मोनमे बड्ड दुःख होइन जे देखी एहि चलते बियाह नहि करै छलहुँ हँ। ब्राह्मणके कोनो वैल्यूए नहि करथिन, काम धन्धा कऽ कऽ अबथिन, ब्राह्मणोके कोनो वैल्यू नहि, अपने रानी महारानी जकाँ रहथिन आ बेटीसँ सब नौकर जकाँ करबै छलखिन। एहि तरहे कि बीतैत बीतैत किछु दिनके बाद हुनकर ब्राह्मणीके जे दोसर बियाह केने रहथिन तऽ हुनकोसँ एकटा हुनका बेटीके जन्म भेलनि, हुनकोसँ एकटा हुनका बेटीके जन्म भेलनि। जहियासँ बेटी भेलनि तऽ आर ओ दुलारे छितराए लगलखिन, अपन बेटिएमे लागल रहथिन माय बेटीके, आ सभटा नेरकम ई जे बेटी रहनि पहिलके ब्राह्मणके से बेटी करऽ लगलखिन। तऽ एहि रूपे बड्ड मतलब तकलीफ होइन ब्राह्मणके, लेकिन तैयो कहुना बालपनसँ विवाहके योग भेलखिन। जखन विवाहके योग भेलखिन तऽ ओ की कहलखिन ब्राह्मण जे मतलब ब्राह्मणी कहलखिन जे हम ने बड़की बेटी दऽ कहलखिन जे सतबा बेटी रहनि तकरा लए बर घर खोजि लेने छी आ अहाँ ने से ई छोटकी बेटीके लेल जाउ घर बड़ नीक खोजि कऽ आनब हमरा घर बेटीके लेल, खूब सुन्दर राजकुमार सनके बर आ खूब घर दुआर धनी मनी रहै तेहन आनि कऽ। ब्राह्मण कहलखिन बड़कीके भेट गेल छै से? तऽ हँ बड़कीके हम खोजि लेने छी। गेलथि ब्राह्मण छोटकी बेटी ला बर घर खोजि कऽ एली आओर विवाहक ओरियान करऽ लगली। जाहि दिन विवाह रहै एहि बेटीके खूब सजा बजा कऽ खूब अपन तैयारी अल दलसँ केलथि, तहू बेटीके हल्का फुल्का कनि देलखिन। आ साँझ जे पड़लै ने तऽ हुनका बाड़ीमे केराके गाछ रहै, ओहि केरा गाछ तर बैसि कऽ केरा गाछ तर एकटा नागके वास रहै छलनि हँ, ओहि नाग लग जा कऽ हुनका बियाह करा देलखिन। आ एम्हर एहि बेटीके खूब धूमधामसँ आजा गाजाके साथ बियाह दान केलथि। इहो बेटी कोबर घर गेला, ओकरा की केलखिन माल जालके घरमे एकटा कटियामे पानि आ एकटा पटिया बिछा देलखिन आ कहलखिन जो तोहर घरवला तऽ ओहि घरमे छौ, ओहि घरमे, ओहि घरमे नागके बसेरा रहै छलै। जखन ओहि घरमे गेलखिन तऽ देह थर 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 काँपनि हुनका आ डर होइ जे हमरा काटि लेत तऽ हम तऽ मरि जायब बार। लेकिन भगवान कहै छथिन जे रक्षा राखऽवला। रातिके जे 12 बजलै तऽ ओ ने हुनका उठबै छथिन, कथी कहै छथिन, देखै छथिन डरायल तऽ ओ जे नाग जे रहै छथिन से मनुक्खक योनिमे आबि जाइ छथिन आ हुनका कहै छथिन अहाँ किया डराइ छी, हम अहाँके किछो थोड़े करब, अहाँ साथ जब हमर विवाह भेला तऽ अहाँ नहि करू चिन्ता, हम ने एकटा राजकुमार छी, हमरा श्राप दऽ देने छलथि हँ 12 बरस तकके, तऽ हम दिनमे साँप रहै छी आ रातिके मनुक्खक योनिमे 12 बजेके बाद चलि आबै छी। सुनि कऽ कनि मोन स्थिर भेलनि, दुनू गोटा ओहि घरमे बितेलथि। एम्हर ई बेटी रहल, एहि बेटीके अपन बर बिदागरी कऽ कऽ पठा देलखिन सासुर। एहि बेटी तऽ कतऽ जेती, हम नागके से बियाह केलखिन, हुनके लग हिनकर घरके नौकरानी बनि कऽ रहलखिन। किछु दिन बाद मधुश्रावणी पाबनि एलै। मधुश्रावणी पाबनिमे की देखलखिन, कहलखिन जे ओहि बेटीके बजा कऽ आनू गऽ ब्राह्मणके, दुनू बहिनके साथे पाबनि पूजायब। ब्राह्मण गेलथि, छोटकी बेटीके लऽ कऽ एलथि। जाहि दिन नहा खायके रहै ताहि दिन दुनू बेटीके लऽ कऽ पोखरिमे गेलथि नहायके लेल। पोखरिमे जे नहाइत रहथिन तऽ बड़की बेटीके नहाइते रहल छोड़ि देलखिन आ बड़ छोटकीके नहा कऽ ऊपर कऽ देलखिन आ तब पानिमे गेलखिन। ओ जे नहाइत रहथिन तऽ हुनका की केलखिन, धकेलि देलखिन बीच पानिमे जाकऽ, बेटी ओहिमे दहा गेलै। आब ऊपरमे आबि कऽ छाती पीट कऽ कानऽ लगलखिन जे बाप रे, कहै छलहुँ दुनू बेटीके साथे पाबनि पूजायब, लेकिन दुनू बेटी तऽ बुझाइए जे मरि गेल बड़की बेटी, कानैत खीजैत घर चलि एली आर छोटकी बेटीके पाबनिके ओरियान करऽ लगली। एम्हर ई दहाइत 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 नदीके काते काते जाइत जाइत जाहि नगरमे हुनकर नानी रहैत रहनि, हुनकर मामा गाम, ओहि नगरमे लोकसभ देखलकै जे एकटा आदमी दहाइ छै। छनलकै तऽ हुनका साँस चलैत रहै। साँस जे चलैत रहै, हुनका मुँहसँ पानि तानि निकाललखिन। तखने हुनकर नानी हुनका देख कऽ चिन्ह जाइ छथिन जे हमर नतनी अछि। तखन फेर ओकरा कहुना कऽ अथी कऽ कऽ पानि तानि निकालि कऽ जखन बाजऽ लगलखिन, कहलखिन, अहाँ केना एहिमे डूबि गेलहुँ? तऽ सब कहाना कहलखिन जे हमर माय बड्ड दुःख दै छलै गे नानी, एते दुःख दै छलै, नहि खाय लए दै छलै, नहि पियै लए दै छलै, काम धन्धा करबै छलै। पाबनि नागसँ हमरा बियाह करा देलक आ हमरा की केलक तऽ पाबनि दिन कहलक चल नहाय लए, पानिमे धकेलि देलक। कहलकै जखन तोहर बियाह भेल छौ तऽ मधुश्रावणी छै काल्हिसँ, तऽ हम तऽ पाबनि पुजेबौ तोरा। तऽ बेटीके नतनीके अपन सर संजानसँ एम्हर ई पाबनि पुजबऽ लगली, एम्हर इहो अपना बेटीके पाबनि पुजबऽ लगली। एहि तरहे दुनू पाबनि पूजैत रहथिन। आ भेल जे नाग जे हिनकर घरवला रहनि, सौँसे उनरिया काटथिन जे हमर घरवाली कतऽ गेल, घरवाली केना मरि गेल। ओ जे कहलकै जे पानिमे डूबिके मरि गेलै, ओही नदीके काते काते घरवालीके ताकऽ लगलखिन जे मरलो हैत तऽ हमरा तऽ भेटत। ताकैत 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 ओ कि ने से अहाँके गेलखिन कतऽ, ओही गाममे जाहि गाममे ओ छना गेलखिन, नानी गाममे। आ लोक सबसँ पता करथिन, लोकसब बजै तऽ मने साइडसँ नुका नुका कऽ सुनथिन, तऽ नहि देखथिन, तकथिन। एक दिन ने ओहि गाममे मेला लगलै, तऽ कहलखिन सबगोटा कि से चलू आइ मेला देखऽके लेल। नानीके सङ्गे इहो गेलथि मेला देखऽ लेल। मेलाके जगहमे तकथिन जे कहीं एहि सबमे हमर घरवाली हैत जिन्दे, कतहु भेटाएत। तऽ मूड़ी एना कऽ उठाबथिन, लोक सबके हट मने अथी कऽ कऽ मूड़ी उठा उठा कऽ देखथिन। ओहीमे देखलखिन कथी जे बेटी जे हुनकर घरवाली जे रहनि से नजर पड़ि गेलै। नागके सन्तोष भेलनि जे हमर घरवाली जिन्दा अछि। तकरा बाद जब ओ आबऽ लगलै तऽ हुनकर पाछे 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 नुका नुका कऽ अङ्गना देख लेलखिन जे कोन अङ्गना हमर मे रहैए हमर घरवाली। तखन राति जे भेलै 12 बजे राति, तऽ हुनका लगमे गेलखिन ओ मनुष्यक योनिमे। तब पुछलखिन जे अहाँ कतऽ चलि गेलहुँ, हम तकै छी अहाँके। तऽ कहलखिन जे हमरा तऽ माय धकेलि देलक पानिमे तऽ हम मरि गेल छलहुँ, मने बचि गेलहुँ, मारिए देने छलथि हँ लेकिन बचि गेलहुँ। फुदुर फुदुर बतियाके आवाज सुनलखिन एम्हर हुनकर नानी, तऽ कहलखिन केकरासँ बतियाइ छी? तब बतेलखिन जे एना एना हमर घरवला एना एना खोजैत नानीके एलैए, से तऽ 12 बजेके बाद मनुखके योनिमे आबि जाइ छै। एम्हर पाबनि पूजला झकर नहारि सब अबै तऽ सब कहै कि आइये अहाँके बेटीके नतनीके जमाए कहाँ अछि, नहि देखै छी? जमाए कनि बजैबती जे हमहूँ सब देखतियै। तब ओहि रातिमे सुतऽ लए जे गेलखिन ने, तऽ नानी हुनका की सिखा देलकै जे बौआ गे, की करिहे तू से अथीके कथी कहै छै, आइ रातिमे से सुतऽ जखन जइहे ने, 12 बजेके बाद जे ओ अपन योनिमे से एतौ आ चोला जे उतारि कऽ मनुखक योनिमे आबि जेतै, तऽ ओ जे साँपक चोला छै तकरा दीपके अथी दीपपर से धऽ कऽ जरा दिहे, तऽ नहि चोला रहतै, नहि ओहि योनिमे जेतै, मनुखे रहि जेथिन। नानीके बात कहलखिन ठीक छै। राति भेल, 12 बजे रातिके बाद फेर ओ अपन योनिमे आबि गेलखिन। जखने अपन योनिमे एलखिन तऽ ई की करै छथिन, नतनी जाकऽ ओ चोलाके लऽ कऽ आ दीपपर जेना कऽ जरबऽ लए जाइ छथिन, तखने हुनकर एना कऽ हाथ पकड़ि लै छथिन। कहथिन जाइ की करै छी, आइ हमर 12 बरस पुरि गेल, आब आइके बाद हम नहि जायब एहि योनिमे, आ जरा देब तऽ हम मरि जायब। तकरा बादमे जाकऽ प्रात भेने सब कोइ बेटीके अथी नतनीके जमाएके देखलकै, खूब नीकसँ पाबनि तिहार पूजलखिन। कहलखिन आब हम अपना घर हिनका लऽ जेबनि। तऽ अपना घर खूब तऽ राजकुमार रहथि, तऽ अपना घरके लेल विदा भेली। जखन विदा भेली, घर पहुँचली, राजा सबके पता लगलनि जे एना एना हमर बेटा आबि रहल अइ, पुतहुके लऽ कऽ आबि रहल। सब हुनकर आवभगत केलखिन आ राज दरबारमे खूब सुखीसँ रहऽ लगलखिन। एम्हर जे हिनकर ब्राह्मणीके बेटीके जे सासुर देने रहथिन, ओ सासुरमे एतेक ने उपद्रव केलखिन जे सासुरसँ हुनका लोक मारि पीट कऽ भगा देलकनि। काम धन्धा किछु करथिन नहि, किछुके लुरि गुण रहै नहि, सभटा तऽ ई करैत रहथिन। आ एम्हर राजो बेटी जे ई ब्राह्मणो जे बेटी दऽ सुनलै जे मरि गेलै, तऽ शोकसँ बिछान धऽ लेलखिन। माय भीख माँगि कऽ खायपर आफत भऽ गेलनि। एक दिन राजा ओ जे रहथिन बड़की बेटी राजकुमारके घरमे कहलखिन हमरा बड्ड मोन करैए अपना नैहरा जैतियै, नैहरामे देखतियै जे केना की हमर माय अछि, बाप अछि। तऽ कहलखिन कोइ माय लग जायब जे माय धकेलि कऽ मारि देलक? कहलखिन से ओ सतबा माय अहाँके दुखे दैए सब दिन। कहलखिन माय नहि सतबा छलै, बाप तऽ अपने छलै, हमरा बड्ड मोन करैए जायके। तऽ कहलखिन चलू। खूब औल दौलसँ एलथि। गाममे जे कहलकै देखी गे, कहै छलै मरि गेलै ब्राह्मणके बेटी, छौड़ी जिन्दे छै कहि कऽ। गामके लोकसब जखन देखलकै तऽ सब जाकऽ से कहऽ गेलै जे ये अहाँके बेटी जमाए अबैए कहि कऽ। ब्राह्मणके नहि भरोस भेलनि। ताबे देखलखिन, माय बापके दशा देख कऽ बड्ड कनलखिन। तकरा बाद ओतऽ खूब पैसा, राजकुमार रहथिन, घर दुआरि बना कऽ खूब जानसँ सब चीज बहिनके मायके सबटा ओरियान पाती कऽ कऽ किछु दिन रहि कऽ तब फेर अपन राज दरबारमे से चलि गेलखिन। तऽ ई छलाह सतबा मायके कथा। अहाँ सब गोटाके कहब केहन लागल जरूर सुनब, आओर जँ नीक लागे तऽ अहाँ सब अपन आशीर्वादके रूपमे लाइक शेयर कमेंट जहिना करै छी तहिना करब। दोसर कथा नागमणिके छै, तऽ दोसर कथा नागमणिके हम दोसर भागमे कहब। वीडियो लम्बा भऽ गेलै, पोस्ट करऽमे दिक्कत भए जाइ ताहिके लऽ कऽ, तऽ हम फेरसँ करै छी।